आई बाजी केकरा धुरा पर कटतै? धीरे बोल रे कुत्ता कहीं का। ककरा धुरा पर कटबी? तो उहे तऽ पुछलियै। एना करने है। हाँ। हाँ लड्डू है ने लड्डुआ पोरका दबर ओकरे में काटने छलिए। हाँ, तऽ पोरका बहुते पाइनो पाइनो पड़लै। पड़ले बदर खसम पर गए। आ एक नंबर के कोढ़िया है बदमाशो है कते तंग करे है गांव के आदमी के। सुतल रहे लेट से। हाँ अभी सुतले है। हाँ। भोर भ गेलै लेकिन कोढ़िया है सुतले है ओकरे दुआरा पर जाके काट के पूजा करके धऽ दे। हाँ चलू जल्दी। चल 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 हल्ला नहीं करियो कोई कह देली एकदम अथी करके दबा दबा के पैर के छतिया जल्दी जल्दी चलो दबा दबा के पैर। चल, खा, खा। अच्छा पहिले निकलू ना। निपै छी। बजना एकटा सत्तू सब नहि एकरा हम देखबै छी खाली गाँव भरके परेशान कयने रहै सब दिन रहले ना कि सबके गारि पड़ै। पोरको दबर देखली पानी फर दानी कते पानी पड़ल कोढ़ीबा है सुतल रहे क्या तो कटियो कही जय दुर्गा मैया की। जय दुर्गा मैया की। अरे ई तो पेड़ कतऽ से लेली? चले लोक में तो काटि लेली चोरा के। जब तक काटबे की जब तक कटे तब तक चाय हो जेतै। कुत्ता चल। अरे हमर हाथ निकालि लियौ रे। हाँ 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 बड़ ताकत तो है लेकिन लगा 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 जल्दी लगा। हाँ बढ़िया से लगा एकदम ओते नहीं लगने रे कुत्ता कते लगेबे नीचे तो। हाँ भऽ गेल एना कर। हाँ एना काते काते छीट न काते काते एना छीट काते काते छीट कमे कमे छीट रे तोहर बाप घर से कीन के लेने छी हैं। हाँ चल छीट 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 लगा दे बढ़िया से। हाँ, एना करके राख दे। अब देखते फेर वही बाई जगह ते। हाँ भऽ गेलो रे भऽ गेलो। चल चल रे कुत्ता सब चल। हाँ गले आ गए अगे माय कतऽसँ कतऽ दिन चलि गेलै। काज करिते करिते पूरा रहै छी एकदमसँ तबाह ने। असगरुआ के के कथी करतै? घरमे चारि गोरा रहितै तऽ काम धन्धा करितै। सुतलियै तते गर्मी छलैए पंखाके लाइने कटि गेलै बैठ गेलियै एहिठाम। जाइ छी कनिका बाहरा भीतरा भऽ जाइ छी तब अङ्गना घर बाहरबै सबटा ओहिना पड़ले है। गे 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 my गे देखी गे पूज कके धऽ देलको खोटुचा पर का गे गे जे खाइ जे जे देखै है पहिले तकरा मिर्गी लागि जाइ है। हमरा मन केना ठीक होतो गे गे थू थू देख त कोन देवता पितर पूज कऽ दऽ देलकै या गे बेट कौ की सब गे ककरा बेटा साइ के खैने छली वा केना पूज कऽ कोनटा पर धऽ देले गे गे निर्वंशा के धिया पुता सब दिना निर्वंशे रहबे गे बेट खौ की केना बेटबारी धऽ देलकै। देखी त कुमार के बलि चढ़ेलकै या या तोरा बेटा के ओहिना बलि चढ़ा दियौ अबे तोरा कर ने जाकऽ हगि दियौ तोरा बाबा के सारा पथारा फिर दियौ केना के कोइटा पर धऽ देलकै। देखी त जे पूजलकै या तकरे घर में जा हे देवता पितर ओकरे बेटा संगे करेर के खा। देखी त बुझै है जे लडुआ के मन खराब है अखनी घर में कोई नहीं है त घर में आबि के पूजि देलकै या गैया गे बेट खौ किया तोरा बेटा साइ के खैयौ केना के निर्वंशा के धिया पुता हमरा कोइटा पर जाके पूजि देलक। दिमाग खाए करती है तब दिन दमो गिया जा करबा कथी भेलौ वो नकला गलत कैसे गाय पर जा। अरे त हमरा कोइटा पर पूजल के त पूजा करियै हैं तो पूजले हां हम करा पूजबा तो तोरा लगै हो कैला लगै हो कैला हैं वो बेट खाओ के क्या हम खबै बेटा साइ तोरा कहै छै, तोरा ओकरा कहै नहि छै, छोड़बै ओकरा सातो पुस्ता के करेर के चिबेबै हमरा खो हमरा दूरा पर कैला पूजल के या हैं देख दे लात लगतै ककरा कोन बीमारी चलल है अखनी अखनी कोरोना से सब सरकार मरै चुप भऽ है। जाला। चुप कैला होतै तो ओते गाय पड़तै। आज है तो जे पूजल के से तोहर के ह से तोहर के ह चढ़वा के ही पूजले हां नहीं हम पूछलिए ना त चुपे चापे गार सुना कहू सुन नहीं त जो जो ओकरा आई नहीं छोड़बै आई ओकरा नहीं छोड़बै ये लड्डू बौआ हैं कथी भेलै केना यार की कहू ये हमरा घर में अपने दुख तकलीफ से सब सर सर घर घर करे जाई है एक साल से कोरोना के चलते कोई ने बाहर निकले छले या आखिरी सबके बार बीमारी अपने है कोन बेट खाऊ की का बेटा साई के खैने छली या सबसे पूज के धऽ देलकै या ओकरा यार गासन के खीर ने रहि देबे या ये चढ़वा जा बज या बज जा चढ़वा गाय पड़ै छै ओकरा आ एकरा भक भका कल के दू सिंहा वाला से देखियो त ई बड़ सिंहा के धिया पुता सिंह के नांगर बना बना के हमरा आबैया किचकिचाबा बच्चा है ना तैला ओना बच्चा है कहू त कहू त ककरा बेटा के हम करेजी खेलिए ककरा कथी केलिए जेना पूज के धऽ देलकै हमरा धूर खुर पर के आँय केहन केहन आदमी सब भऽ जाए वएह कहू ने ओकरा साय के कखनी छलिया खैने एक बार सब पटपटैने छलिया आँय कोन रंग के सत खेलिया पुतहु सत खेलिया के धिया पुता के माय के माय केहन बिखान बिखान गाड़ी पड़े आप गाड़ी सुनू ना हमरा की पता एहन गाड़ी पड़ते करके आ एकदम सतपरता बनू न दुनू गोरा सतपरता बनू हाँ। खा कनी चुप करो तऽ अहाँ तऽ ओकरे पक्षमे लड़ै छियै तऽ हम कथी कहू हम कहीं नहीं कहू तो आगे आय कथी रे दुनू गोरा चुपे चुपे नहीं बतियाइ छै हम सब से कहै छलै केहन आदमी सब भऽ जाए ना शरीफ के घर में ओहि आदमी के ओना नहीं है छोरा के ओकरा बाप के मोछ पर सोच कर के है ओकरा बाबा के दाढ़ी पर छछारी कर के है बाबा हम ईटा के कपार फोड़ देब हम अखिनते सुन ना, हमरा अपने देह में आगि लागल है सुनू ना हाँ। अब दोसर के दाढ़ी में छछारी काटबै तऽ अहाँके गड़तै नहि तऽ कैला बेकार में गाड़ी पर छी जे भेलै तो से ओ भेल दाढ़ी में गो लगतै ओकरा आ तोरा बाऊ के की जाई हमरा बाप के हैं? किछु नहीं जाई है हाँ। अहाँ दोसर के गाड़ी पर भेज उ जे केलकै केलकै हाँ। अहाँ करबै तऽ ओकरा में अहाँ में की फरक रहि जाई की फरक रहि जाय हमरा चिन्है नहीं है जा कदम तेरहो करम करा देबै एहन एहन गाड़ी पढ़बै से मांस झड़ि जेतै देह के आ हार हारे रहतै से बुझि ले हँ वह बेट खौकी के ओहिना छोड़बै गाय पहिले पोल पहिले खोलऽ दे जाइ छी खरी उचरबा वाला खरी उचरबा के नाम पोल बेबै तब बेट खौकी धिया पुता के करोड़ करोड़ के खबै नहीं तब खबै। दोसर के बच्चा के ओना अहाँ छोड़बै केना करैर के ओना खबै छोड़बै यौ ओहन काज नहीं करू कहि देलियै कहि तक दे गई अपने दुख से सब पड़ल है सर सर घर घर करे छी आ केना का पूछ के देखी ता देखी ता ओकरा घर में एहने सेनूर छलैया एहने सब जैते ने डिहबार थान में पूछते डिहबार बाबा दैते एक डंटा कपार फोड़ दीते बेट खाऊ के धिया पुता के बेट सो गे एना करते हमरा घरे आय ओकरा तऽ हम जेने से कऽ कऽ धऽ देबै ओकरा चूल्ही में आगि लगा देबै गे माय गे माय यौ हमरा बुझाइ ई बदर खसक गाड़ी लागि जेतै एना एना कैंची बना लू गाड़ी नहीं लागत न लगते तऽ गाड़ी ने से तऽ हमहूँ सुनने छली कि कैंची लागे है लगा के रखे है ना तऽ गाड़ी उड़ी कुछो नहीं लागे है। ओकरा आठ गोरबा पिलुआ फरतै नंगरिया पिलुआ बिछा वाला कोई नहीं रहतौ गे बैठ खाऊ की गे नंगरिया पिलुआ खद खद के फरतौ आब भऽ गेलै, जे भेलै तोहर से भाई बाप भेलै। टन टन के उख जकाँ टूटतौ आ मरतौ जे मोर बाबा कपारे हम भांगि देबह हम हे दोसर के करा गाड़ पड़े छै छोड़ जे दियौ ना। पूजल के से तोहर साई हा कहाँ कहै छी तऽ साई तो है? कैला ओकरा पक्ष में बजै छै ओकरा हमरा खाय ना दे घंटा के घंटा जाइ छै ओहि टोला पर जाइ छै ओकरा हम छोड़बै अहाँके कहली आइ ओकरा दूरा बाप के नहीं पूजला तऽ अहाँ केना पूजला देखियौ आब गाड़ि केहन बिखिन बिखिन पढ़े आब सुनू गाड़ि क्या दैया के दैया तो कैला ये तो पूछले या नहीं या या नहीं या तोरा ओतबे का ओतबे ओतबे का जरा हैं तो हो गए के हम भर कर सकते भगले लाज लाज नहीं होई हां ओते काल से गरियाबै छियै तोरा मुंह में घाव ने पकड़ ले हां तऽ कैंची कहने छलियै काटवाली तोरा तोरा चल साइ से कहि के पिटबाबै छियै आब नहीं आयल छी कहना चल तोही कहले ह माथा पर से नुआ गिर पड़ैया रुक ना हटवा देना हमरा हमरा हटवा दे। ये यौ बौआ ये कहने छलियै हमरा नहीं ये कहने छलियै ये कहने चुप मुँह मुँह कथी कहलकै कि पोर साल कहने छलियै मुँह मुँह हाँ कह पोरका दबर जे ई कहने छलै ने तऽ कहाँ दुनी पर पानी पड़लै अहाँ गरियैली तऽ गदे कहलकै गदे अहीँ परको नहि साल यह सरदुआ कने रहै अहाँके नहि बुझल अइ अखन के बाबा के बाबा के हम कुम्हर के बतिया ले ले कपर फूटा के जन्म धिया पुता कही के बाप माता के कही गाना ये करम केलकौ तऽ एक बात बीत के जन्मौले फेर करतौ तऽ ढुनमो ढुनमो घर भरतौ। हमरा घरे पूजा बे उठा के लाजो चुपचाप दोनों कुम्हर उठा के लाजो बाजार खसुआ टुनकी वाला कही के पूजा अबैया पूजा। ई सौतिन भागि गेलै। ई सौतिन के कहाँ सबक सिखलियै? रुक पहिले ओकरा नहि गेलियै हम घरे जा कऽ लड़ली तऽ फेन कि नहि ई एना करत।